दर्शकवृंद नमस्ते। जनकपुर के ई मुरली चौक पर खास कऽ कऽ औपचारिक रूपसँ विजयादशमी के अवसरमे शुरुआत भऽ चुकल छै। एहिठाम कलश स्थापना भऽ चुकल छै आओर दुर्गाके पूजा शुरू भऽ चुकल छै। एहि एकटा कहावत ई छै जे मिथिलामे या जनकपुर क्षेत्रमे कहियो माटिके प्रतिमा बना कऽ दुर्गाके पूजा नहि होइत रहै। एकर कारण की रहै कि कहावत ई रहै जे ई परिक्रमा क्षेत्रमे किशोरी जीके वास स्थान छै, ताहि दुआरे। मुदा तकर बाद जे औपचारिक रूपसँ शुरू या जे औपचारिक रूपसँ शुरुआत दुर्गा पूजाके प्रतिमा बना कऽ एहिठामसँ शुरू भेल छै। एहिके एहि मन्दिरके या एहि जगहपर जे भरल पूजा पाठ छै, एकर इतिहास, एहिठामके जे पूर्वके जे एहिठाम पूजाके व्यवस्थापन करै छलथि हँ चंद्रमोहन चौधरी, हुनका सङ्गे हमसब बात कऽ कऽ एहिठाम कोना विजयादशमी या जे दशहराके शुरुआत भेलै, ई जानकारी। एहिठामसँ ई एहि एहि जगहपर दुर्गा पूजा कतेक दिनसँ होइ छै? करीब अहाँके एहिठामसँ जे छै 45 वर्षसँ एहिठाम अपना सबके माँ दुर्गा पूजा भऽ रहल छै। एहिठामके स्थानीय डॉक्टर मुखर्जी छथिन, हुनकर बाबू सब, हमर स्थानीय बाबा सब, उदय चौधरी जी सब आओर एहिठामके समाजके विभिन्न किसिमके जे बुजुर्ग सब रहथिन, 45 वर्ष पहिले सुरेश झा सब, बैनाथ जी सब, बैनाथ झा सब, काका सब सब शुरू केलखिन। आओर एहिठाम जे आबिकऽ परमहंस बाबा जे छथिन, कलनाके बाबा, ओ विधि विधानसँ कहलखिन एहिठाम परिक्रमा भीतर सेहो भऽ सकै। किशोरी जी छथिन तऽ किशोरी छथिन तऽ राजदेवी छथिन, तऽ दोसर दुर्गा जीके एहिठाम विभिन्न किसिमके पण्डीजी सब बात कहलखिन, तऽ परिक्रमा क्षेत्र भीतर जे छै अहाँके ओ दुर्गा जी केना हेथिन? तऽ परमहंस बाबा कहलखिन कि वैष्णव भऽ सकै छथिन माताके वैष्णव। तऽ पहिले अहाँके कलकत्तासँ मूर्ति अबै माटिके। जनकपुर धाममे सबसँ प्रथम एहिठाम माटिके मूर्ति बनि रहल छै माँ दुर्गा पूजा जीके आओर हिनकर विभिन्न जे भगवती सब अबै छथिन ताहिठाम। तऽ एहिठाम एना केलखिन सब आदमी सब जे छै, काका सब केलखिन, सब केलखिन। आओर एकर अध्यक्षता 3-4 बेर हमहूँ केने छी। आओर एहिबेर जे छै 3-4 बेरसँ जे छै अध्यक्षता एकर सुदर्शन जी सेहो कऽ रहल छथि। तऽ सब एखन काम सब सम्पन्न भऽ गेल छै भगवतीके। आइ जे छलै अहाँके घटस्थापना, अहाँके 9:30 बजेसँ शुरू छै पूजा, विधि विधान भऽ रहल छै पृष्ठभूमिमे आओर 3:39 तक एकर समय छै आइके घटस्थापना। जेना अपनेके एकटा शुरूमे कहली जे जनकपुरमे दुर्गा पूजा नहि होइ, एकर कारण की रहै जे साक्षात किशोरी जीके जन्मभूमि छै ई, जाहिके कारण सब दुर्गा पूजा करऽ सकै छी, दुर्गा पूजा करू। लेकिन माटिके प्रतिमा बना कऽ नहि करू, एकटा विधि विधान रहै। ताहिके बाद एहिठाम जे प्रतिमा बना कऽ शुरुआत अपने सब केना केलियै, वएह प्रबंध जी कहले ताहिके बाद कि अन्य कोनो तात्विक रहै कारण? एहिठाम सब आदमीके विचार भेलै कि भगवती सब, मुखर्जीके बाबू सब कलकत्तासँ आयल रहथिन आओर अपना सबके मिथिलाके विद्यापति भेलखिन, ओसब कलकत्ता बेंगलौर ईसब जुड़ल छै अहाँके बंगालसँ, तऽ हुनकर सबके विचार भेलै कि एहिठाम जे छै अहाँके दुर्गा पूजा सेहो होइ। आ विभिन्न किस्मके बात भेलै आ बाबा परमहंस ई बात गेलनि तऽ एहिठाम शुरू शुरू भेलै। आर एकटा घटना बता दी, एहिठाम दुर्गा जी जे कलकत्तासँ जे अबैत रहै माटिसँ, तऽ एक बेर जे छै दुर्गा जीके हाथ जे छै कनि क्रैक भऽ गेलै माटिके, तऽ सब एहिठाम पंडीजी सब कहऽ लगलखिन, सब विद्वान सब कहऽ लगलखिन कि अशुभ भऽ गेलै। तऽ सब परमहंस बाबा लग गेलै विद्वान सब, एकटा बाबा परमहंस रहथिन एहिठाम कल्याणेश्वरके, तऽ ओहिठाम गेलै सब आदमी, कहलखिन बाबा एना एना भऽ गेल, की करऽके चाही? तऽ बाबा एकेटा शब्द कहलखिन परमहंस बाबा परमेश्वर कि आहो माइके हाथ टूटि जेतै बेलगाइ देबऽ का? तहियासँ जे छै एहिठाम अहाँके दुर्गा पूजा शुरू भेलै आ एखन तक भऽ रहल छै आ सदैव एहिठामके करतै। बाबा सब करैत रहथिन, काका सब केलखिन, हमर बाबूजी केलखिन, काको हमहूँ केली। हँ, आब एखन भाइ सब जे छै अहाँके, हँ, जूनियर भाइ सब नेतृत्व कऽ रहल छथि। ई जेना विभिन्न जगह पर संघ संस्था सब पूजा करै छै, ई एकर एहिठामके पूजाके मैनेज कोन संस्था करै छै? जी सर, जेना एहिठामके पूजाके मैनेज कोन संस्था करै छै? एहिठाम संस्था नहि छै, एहिठामके जे छै हमसब युवा सब जे कमाइ छियै, हँ, हम तऽ नहि कमाइ छी, युवा सब जे कमाइ छथिन ओ सब अपन पैसा दै छथिन। एखन तक अहाँके 6-7 आदमी मात्र सहयोग केने हेथिन, है ना, युवे सब अपन कमाइमे से दै छथिन। आओर जे एहिठाम जे भगवतीके चढ़ौना अबै छनि से दै छथिन। नगरपालिका 20-21 दिनसँ बन्दो केने छलैए, हँ, स्थानीय सरकार सब कोनो किसिमके सहयोग नहि, किछु नहि। हँ, आब एहिठाम तऽ शायद मांगहो नहि जाय पड़ै छै, एहन स्थिति आबि गेल छै लज्जित भऽ कऽ, है ना। तऽ स्थानीय सरकार सब संहिताके बात करै छै, ई सब बात करै छै, लेकिन धर्म संस्थाके प्रति एकर सबके एखन नहि छै। से अहाँ सब बेसी के बुझत, आ दर्शक सब सेहो बात ही बुझि रहल छथिन। तऽ खास कऽ कऽ एहिठामके जे पूजा छै पहिलोसँ जे छै सब अपने जे पहिलोके आदमी सब जे करथिन, हमरा सब सीनियर अपन पैसा देथिन आ भगवतीके कर्जा नहि रहै छथिन। भगवतीमे एकटा सबसँ बड़का खूबी छै, ककरो मूड़ी पर कर्जा नहि रहऽ दै छथिन, आरामसँ अबै छथिन आ आनि चल रूप आरामसँ फेर जे छै ओ जाइ छथिन। जेना कतेक खर्च लगैत हेतै एक वर्षमे पूजामे? अगर अहाँ जे सही बात कहबै, एहिठाम जे छै पहिले जे अहाँके बाँस गाड़िकऽ अहाँके 10, 20, 50 हजारमे भऽ जाइ, महगाइके दुनिआ छै, 21वीं सदी छी हमसब। एखन जे हम जे छै 60 सालमे एकर जे छै श्रृंगार पटार कनि आधुनिक किसिमके जे हम सबसँ पहिले युवामे हमरा युवा साथी सब एहिठाम सहयोग केलक, अहाँ भाइजी बनू, मोहनजी अहाँ बनू, तऽ हम बनली। तऽ हम एहिठामसँ जे छै आधुनिक सिस्टम केली, तऽ आधुनिक सिस्टममे पूजा पौराणिके किसिमसँ भऽ रहल छै। एहिठामके विशेषता ई छै कि पूजामे कोनो किसिमके अहाँके परिवर्तन नहि भेलै, पूरा पौराणिक हिसाबसँ एहिठाम अहाँके ऊपरमे धोती पहिर कऽ जे होइ छै नियम हिसाब होइ छै। आओर एहिठामके जे छै आधुनिक जे कनि जे बनेनाइ सोनेनाइ, कनि जे छै श्रृंगार माँके आङ्गनके केनाइ, ओहि सब केलाके अहाँके जे छै हमरा सबके एखनके स्थितिमे एट ए टाइम, हँ, 12-13 जे छै लाख रुपैआ अहाँके टपि जाइ छै। आब अहाँ कहबै कि एतेक खर्चा बेफूल किया करै छियै? हँ, इहो प्रश्न अहाँ बादमे पूछब, एहिसँ पहिले हम कहि दै छियै। देखियौ, जिन्दगीमे बहुत किछु लोक करै छै, बहुत किछु करै छै। हँ, सरकार एते भ्रष्टाचार करै छै, गवर्नमेंट एते भ्रष्टाचार करै छै, हँ, ओहिके प्रति लोकके नजर जाइ। माँ एक बेर अबै छथिन आ माँके सेवा करऽमे जे छै आ कतऽसँ एलैए, की एलैए, केना अबै छै, ओना हमर सबके आन्तरिक हिसाब किताब होइ छै, आपसमे समाजमे देखबै छियै। ओकर संस्था छै माँ दुर्गा पूजा व्यवस्थापन समिति। एहिठाम सब आदमी जे छै अन्तिममे बैस कऽ ओकरा क्लियर करै छै, केओ भी अध्यक्ष बनै छै। एखन हमर भाइ सुदर्शन सिंह वार्ड छथि नगरपालिकाके आ उपनगरपालिका, ओ एखन जे छै 2-3 बेरसँ अध्यक्ष बनै छथि। एहिमे हमर शैलेश भाइ जे छै एहिठामके जे छै दुर्गा मन्दिरके सब चीज देखै छथिन, ओ हुनकर पूर्ण सहयोग छनि। आ स्थानीयवासी, व्यापारी, बुद्धिजीवी जे छै तकर सबके जे छै, हँ, हृदयसँ जे छै समर्थन सहयोग छै। जेना विधि विधानके बात करबै तऽ पूजाके जे विधि विधान होइ छै ने एहिठाम, जेना अपने अध्यक्ष रहलै तऽ बुझल हेतै कोन हिसाबसँ केना पूजा होइ छै? पूजा जे विधि विधान की कहबै, एकर नियम निष्ठा होइ छै। हँ, ओकर संस्कृतमे एकर उच्चारण होइ छै, एकर जे होइ छै एकर ई होइ छै, भगवतीके आराधना होइ छनि, भगवतीके खोँइछ भराइ छनि। हँ, एहिठाम जे छै वैष्णव छथिन भगवती, हँ, हुनका कुम्हरके भोग लगै छनि। हँ, फेर जे छै एहिठाम जे छै 4000, 5000, 7000 तक, 10,000 तक जे दीदी माँ जे महिला सब जे छथिन विभिन्न किसिम विभिन्न जगहसँ अबै छथिन। हँ, एहिठाम आबि कऽ खोँइछ भरै छथिन आ माँ हिनकर सबके हिनका सबके विश्वास छनि कि शक्तिपीठ छै, हिनकर सबके मनोकामना पूरा होइ छनि। एहिठाम बलि प्रदान नहि देल? नहि, बलि प्रदान कहियोसँ नहि छै एहिठाम, कैलाकि परिक्रमा भीतर पड़ै छै। हँ, खास कऽ कऽ ओहो चीजके आओर भगवतीके माँके अहाँ जाहि रूपसँ राखू। हँ, माँ अहाँके अहाँके भोग नहि करै छथिन, माँ अहाँके शराब नहि पीबै छथिन। हँ, महादेव गाँजा नहि पीबै छै, भाँग नहि खाइ छै। ओकर भक्त सब जे प्रयोग करै छै, ओकर भैरव सब जे खाइ छै, तऽ भैरवके चढ़ौना होइ छै। तथापि एहिठाम भैरवके जरूरत नहि छै। हँ, माँ एहिठाम सब चीज अपने देखै छथिन। ताहि लए हमसब बलि प्रथा जे छै, हमर सबके पितर सब छलखिन हेँ, बाबूजी सब, बाबा सब, ओसब बन्द केने छलखिन। जेना अपने सब अखन ई मूर्ति निर्माण करै छियै प्रतिमा, तऽ ई प्रतिमा निर्माण करऽवला व्यक्ति सब कतऽसँ लबै छी? किएक तऽ धीरे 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 तऽ कम भऽ रहल छै ने। एहिठाम अहाँके शुक्र बाजार लग छै अहाँके, विगतसँ उएह करै छलखिन हेँ, पहिले केओ केओ करै छलखिन हेँ, है ने? तऽ स्थानीय देवरा रुपैठा ई सब छै, ई सब एहिठामके आदमी सब छथिन, ओसब बनबै छथिन। हँ, तऽ हुनका सबके जे छै, पहिले जे छै 8,000 10,000 शुरू भेलै, 5,000 शुरू भेलै, एखन जे छै अहाँके 1 लाख तक जे छै हिनका सबके मूर्तिके देबऽ पड़ै छै। हँ, मेहनत। आ ओ मूर्ति जे बनबै छथिन, ओ कतहु नहि बनबै छथिन। ओ हुनका भगवतीसँ हिनका सपना पूरा भेलनि हँ, बच्चा भेलनि हँ, बाल बच्चा भेलनि हँ, सम्पत्ति भेलनि हँ, तऽ ओ अपना निष्ठासँ करै छथिन। लेकिन जकर परिश्रम जे होइ छै, हँ, ओ तऽ भगवतीके हमसब ताहि रूपसँ दै छी। जेना पूजाके बात करी ने, तऽ पूजा तऽ अपने कहलियै एक हिसाबसँ, दोसर एकटा जे होइ छै, जेना तांत्रिक पूजा भेल, तकर बाद अपनेके ई दुर्गा पाठ अगर अगर ई सब कोन हिसाबसँ एहिठाम होइ छै से कहू। आब एहिठाम अहाँके सबसँ पहिले की आयल कि भगवतीके आरती होइ छनि। आरती भेलाके बाद अहाँके कनी काल जे छै सब भक्त सब आबिकऽ दर्शन करै छथिन। प्रत्येक दिन? प्रत्येक दिन, जतेक दिन तक अहाँके दुर्गा पूजा जे दशैया दशहरा रहै छै, ततेक दिन तक। हँ, तऽ एहि बीचमे जे छै फेर वेद पढ़ऽवला अबै छथिन, वेद पाठ पढ़ै छै, फेर दुर्गा पाठ पढ़ल जाइ छै। हँ, सब चीज नियम निष्ठासँ ओ चीज कंटिन्यू चालू रहै छै। अहाँके रातिके 10 बजे तक भगवतीके पूजा होइ छनि। हँ, आरती 8 बजे भेलाके बाद निष्ठा छै एहिठामके सब। प्रत्येक मन्दिर देखबै, एहिठाम 8 बजे आरती करीब करीब भऽ जाइ छै। ओहि हिसाबसँ 8 बजे एहिठाम माँके आरती भऽ जाइ छनि, अन्य देव देवी देवताके लगाइत। ओहिके बाद जे छै फेर कनी काल जे छै अपन झिझिया सब खेलऽ अबै छथिन, तऽ ओ सब भेलै। ओहिके बाद जे छै एहिठाम सब आदमी जे छै प्रसाद त्रसाद खेलहुँ। कनी काल जे छै गाना सुनिकऽ भगवतीके मनोरञ्जन केलहुँ। एहिके बाद सब गेलहुँ। एहिठाम जे किछु जे संस्थाके भाइ सब, साथी सब, ई सब रहै छथिन एहिठाम राति भरि, ओ सब भगवतीके अथीके लेल रहै छथिन। एहिठाम सब किसिमके छै, भोरमे के रहतै, साँझमे के रहतै, एहिठाम संस्थासँ मैनेजमेंट छै। धन्यवाद रमन जी, अहूँके, अहूँके टीमके सेहो।